स्वाधीनताक अमृत महोत्सव। स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग एकटा राष्ट्रक जन्म। भारतक सनगर स्वाधीनता संघर्ष आधुनिक विश्वक महानतम संघर्ष में सँ एक अछि। आकाशवाणी अहाँ लेल प्रतिदिन आनि रहल अछि एहि सनगर संघर्षक झलक। महात्मा गांधी लंदन में 7 सितंबर 1931 के दोसर गोलमेज सम्मेलन में शामिल भेल छलाह। भारत सरकार अधिनियम 1919क समीक्षा लेल 1927 मे साइमन कमीशन नियुक्त कयल गेल। एहि साइमन कमीशनक रिपोर्ट भारतक भावी संविधान पर ब्रिटेन मे चर्चाक आधार बनल। ई विचार विमर्श 3 सम्मेलन में कतेको बैसार काल भेल। एहि सम्मेलन सबके गोलमेज सम्मेलनक नाम सँ जानल जाइत अछि। पहिल गोलमेज सम्मेलन नवंबर 1930 में शुरू भेल, जाहि में सब भारतीय प्रांत सँ आ इंडियन नेशनल कांग्रेस के छोड़ि कऽ सब दलक 73 प्रतिनिधि भाग लेलनि। इंडियन नेशनल कांग्रेस औपनिवेशिक ब्रिटिश सरकारक विरोध में सविनय अवज्ञा आंदोलन चला रहल छल। दोसर गोलमेज सम्मेलन सितंबर 1931 में भेल, जाहिमे कांग्रेसक प्रतिनिधिक रूप में गांधीजी शामिल भेलाह। सम्मेलन असफल रहल आ संविधान वा सांप्रदायिक प्रतिनिधित्व द कोनो समझौता नहि भऽ सकल। तेसर आ अंतिम गोलमेज सम्मेलन नवंबर 1932 में भेल। विचार विमर्शक हिसाब सँ ई छोट सम्मेलन छल आ बेसी महत्वपूर्णो नहि छल। एहिमे नहि तऽ कांग्रेस शामिल भेल आ नहि ब्रिटिश लेबर पार्टी। गोलमेज सम्मेलन सबमे विचार विमर्शक परिणाम स्वरूप ब्रिटिश सरकार भारत सरकार अधिनियम 1935 लऽ कऽ आयल, जाहिसँ भारतमे प्रांतीय स्वायत्तता स्थापित भेल। आइ प्रसिद्ध लेखक आ स्वाधीनता सेनानी रामवृक्ष बेनीपुरीक पुण्यतिथि सेहो छनि। रामवृक्ष बेनीपुरी बिहारक मुजफ्फरपुरक निवासी छलाह। बेनीपुरी रॉलेट एक्ट विरुद्ध भेल आंदोलन मे सक्रिय रूपसँ हिस्सा लेलनि आ असहयोगो आंदोलन मे शामिल भेलनि। ओ कांग्रेस सोशलिस्ट पार्टीक अग्रणी मशाल छलाह। ओ बिहारक प्रांतीय सभाक अध्यक्ष आ ऑल इंडिया किसान सभाक उपाध्यक्षक भार सेहो सम्हारलनि। फैजपुर में 1937 में कांग्रेसक 50म अधिवेशन में बेनीपुरी जमींदारी प्रथाक उन्मूलनक प्रस्ताव प्रस्तुत केलनि। हजारीबाग जेल में कारावास काल ओ जातिवादक विरोध में जनउ तोड़ू अभियान चालू केलनि। बेनीपुरी जयप्रकाश नारायणक निकट सहयोगी सेहो छलाह। हुनके सहायता सँ जयप्रकाश नारायण 1942 में हजारीबाग जेल सँ भागऽ में सफल भेला। रामवृक्ष बेनीपुरी महान लेखको छलाह। हुनक पहिल लेख 1916 मे कानपुरक प्रताप अखबार मे प्रकाशित भेल छल। ओ तरुण भारत, किसान मित्र, गोलमाल आ बालक सन समाचार पत्रक संपादको रहलाह। मुदा 1929 मे युवक केर प्रकाशन हुनका बेसी लोकप्रिय बनेलक। बेनीपुरी हजारीबाग केंद्रीय जेल में कारावास काल अम्बपाली पुस्तक सेहो लिखलनि। भारतक स्वतंत्रता लेल लड़निहार महान लेखक आ समाज सुधारक रामवृक्ष बेनीपुरी के सदिखन मौन पाड़ल जाइत रहत। आइ इला भट्टक सेहो जन्मदिन छनि। हुनक जन्म 1933 मे इलाहाबाद मे भेल छल। ओ महिला सशक्तिकरण आ जमीनी स्तर पर विकास लेल महत्वपूर्ण काज केली। किशोरावस्था मे ओ स्वाधीनता आंदोलन सँ प्रभावित भेली, जे तखन चरम पर छल। गांधीवादी विचारधारा सँ प्रभावित भऽ के इला सेहो अहिंसा आ आत्मनिर्भरताक बाट चुनली। हुनका जेंटल रिवॉल्यूशनरी सेहो कहल जाइत छनि, किएक जे ओ बिना हिंसे महिला लोकनिसँ जुड़ल विषय मुखर भऽ कऽ उठबै छली। इला भट्ट 1972 मे भारत मे सेल्फ एम्प्लॉयड विमेन्स एसोसिएशनक स्थापना केली। इला के 1977 मे सामुदायिक नेतृत्व लेल रेमेन मैग्सेसे पुरस्कार प्रदान कयल गेल। भारत सरकार हुनका 1985 मे पद्मश्री आ 1986 मे पद्म भूषणसँ सम्मानित केलक। इला 1986 सँ 1989 धरि संसदक सदस्य सेहो रहली। इला भट्ट द एल्डर्स समूहसँ सेहो जुड़ल रहली। ई शांति, न्याय आ मानवाधिकार लेल मिलि कऽ काज करनिहार वैश्विक नेता लोकनिक समूह अछि। इला बाल विवाहक समस्या सहित जनी जाति आ बालिका सभक लेल बराबरीक पहल करबा लेल विशेष रूपसँ मोन पाड़ल जाइत छथि। हुनका जमीनी स्तर पर उद्यमिताक माध्यमसँ महिला लोकनिक सशक्तिकरणमे आजीवन उपलब्धि लेल प्रतिष्ठित रेडक्लिफ मेडल आ इंदिरा गांधी शांति, निरस्त्रीकरण आ विकास पुरस्कार 2011 सँ सेहो सम्मानित कयल गेल। It was my childhood, my growing up. In total, that has become more impressive to me. I have been influenced by the freedom movement. स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संगमे आइ बस एतबे। काल्हि फेर भेटब नव कड़ीक संग।